प्रणाम सब गोटा के। हम अनु, हम बैंगलोर में रहै छी। आइ मिथिला कल्चर सोसाइटी यूके के भनसाघर में हम बनबै वाला छी अपन सबके मैथिल थाली। तो जेना बुझल है अहाँ सबके अपन मैथिल थाली तो बहुत बृहद होइए, लेकिन हम ओतेक बृहद तो नहीं है, लेकिन कोशिश कलहुँ हँ जे संक्षिप्त रूपसँ अहाँ सबके सामने प्रस्तुत करूँ। तो आइ बनबै वाला छी हम नॉनवेज थाली। तो आउ देखै छी केना बनायल जाइए। नॉनवेज थाली में हम आइ बनायब भात, मटन करी, भिंडी के भुजिया, कदीमा के तरुआ, बैगन के तरुआ, केला के तरुआ, चरौड़ी, सलाद, पापड़ और धनिया पत्ता के चटनी और अंत में दही। दही के बिना तो अपन भोजन अपूर्ण रहैया। तो पहले मटन करी बनाना शुरू करै छी। अपना सब एकरा खस्सी के मीट सेहो कहै छियै। एहिठाम लेलहुँ हँ आधा किलो खस्सी के मीट, 300 ग्राम प्याज, 200 ml के लगभग सरसों के तेल, 100 ग्राम दही, 1 चम्मच जीरा, 1 चम्मच घी, 1 चम्मच जीरा पाउडर, 1 चम्मच हल्दी पाउडर, 2 चम्मच धनिया पाउडर, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, 1.5 चम्मच नमक, नमक अहाँ स्वाद अनुसार लिया, 1 चम्मच मीट मसाला और संग में किछु खड़ा मसाला लेलहुँ हँ, जाहिमे कि दालचीनी, तेजपत्ता, स्टार एनीज, लौंग, छोटी इलायची, गोल मिर्च, बड़ी इलायची और जावित्री। अब मटन के पहले मैरिनेट कर देबै। मटन में पहले प्याज देबै, तो जते प्याज देखेलहुँ ताहिमे से आधा कम से कम एहिमे दऽ देबै और आधा राखि लेब प्याज भुनऽ लए। फिर दही दऽ देबै, सब मसाला दऽ देबै, हरद, धनिया, जीरा पाउडर, नून, मीट मसाला और मिर्ची पाउडर। जते तेल देखेने रहो ताहिमे से आधा तेल एहि मैरिनेशन में धऽ देबै और आधा बाकी राखि लेब। अब सब मसाला के एहिमे नीक जकाँ मिला लेब और कम से कम 1 घंटा ला एकरा ढकि कऽ छोड़ि देबै मैरिनेट हुअ लए। एकरा अहाँ लोहियो में बना सकै छी, लेकिन हम एखन कुकर में बना रहल छी। तऽ कुकर जखन बहुत गरम भऽ जायत फेर ओहिमे तेल दऽ देबै, फिर दऽ देबै जीरा, तेजपत्ता और बाकी सब खड़ा मसाला। जीरा जखन कनि ब्राउन भऽ जायत फेर ओहिमे प्याज दऽ देबै और प्याज के मीडियम आँच कऽ कऽ ओकरा ढकि ढकि कऽ कम से कम 2 मिनट तक ला भूजऽ के अइ। जखन अहाँ देखबै कि प्याज के रंग गुलाबी भऽ जायत तखन एहिमे 3 चम्मच अदरक लहसुन के पेस्ट दऽ देबै। अदरक लहसुन के पेस्ट देबऽ के बाद कनि ओकरा मिला कऽ एहिमे कश्मीरी लाल मिर्च पाउडर हम दऽ रहल छी और ओकरो मिला लेबै। एकरा बेसी नहि भूजऽ के अइ। आब सीधे एहिमे जे मटन के मैरिनेशन कऽ के रखने छी ओ दऽ देबै एहिमे। मटन देबऽ के बाद आँच के तेज कऽ देबै और एकरा कम से कम 2 मिनट तक ला अहिना भूजबै। जखन अहाँ देखबै कि कनि हल्का पानि छोड़ऽ लगतै मटन तहन आँच के कम कऽ दियौ और एकरा ढकि ढकि कऽ पकेबै। एकरा भूजऽ में कम से कम 8 से 10 मिनट लागत अहाँके नीकसँ, तैँ बीच बीच में चलबैत रहबै और फेर ढकि कऽ एकरा पकबैत रहब। जखन अहाँ देखबै कि एकर कलर बहुत सुन्दर ब्राउन भऽ जायत, साइडसँ पूरा तेल छोड़ि देत, तखन अहाँ बुझि जइयौ कि नीक जकाँ मटन भुजा गेल है। एहिमे आब हम 2 आलू काटि कऽ दऽ रहल छी। ई एकदम ऑप्शनल है, अगर अहाँके पसन्द हुए तऽ दियौ, नहि तऽ अहाँ एकरा स्किप कऽ सकै छी। हमरा घरमे सबके नीक लगै छनि तैँ हम एहिमे आलू दऽ रहल छी। आ मटन बहुत नीकसँ भुजा गेलै तऽ हम एकरा अहाँके तोड़ि कऽ देखबै छी। देखियौ ई आसानीसँ टूटि जायत, मतलब मटन सिद्ध भऽ गेलै। अंतमे एहिमे आधा चम्मच गरम मसाला दऽ देबै और अदरक के कनि लम्बा लम्बा काटि लेलहुँ हँ सेहो दऽ देबै और 1 गिलास पानि दऽ देबै। अहाँके अगर रस बेसी चाही तऽ अहाँ अंदाज अनुसार ओहिमे पानि दऽ देब। एहिमे 1 चम्मच घी दऽ देबै और एकरा नीक जकाँ मिला लेब रसमे और फिर कुकर के बंद कऽ देबै और तेज आँच पर कम से कम 2 से 3 सीटी लागऽ देबै। मटन गलि गेल छलै, हम अहाँके देखेलहुँ हँ, लेकिन तैयो 2 से 3 सीटी लागऽ देबै। जाबत कुकर में सीटी लगे ताबत तरुआ बनबऽ के तैयारी कऽ लै छी। तऽ एकटा बाउल में हम लेलहुँ हँ चावल के आटा। चावल के आटा अगर अहाँके नहीं भेटत तऽ अहाँ पानिमे 2 घंटा लए कमसँ कम चावलके फूलऽ दऽ दियौ, फेर ओकरा पीस लेब। एहिमे आधा चम्मच हरदि, आधा चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच जीरा पाउडर और आधा चम्मच मिरचाइ पाउडर दऽ देबै। नून अहाँ स्वाद अनुसार देबै। ई सब मसाला देबऽसँ एहिमे टेस्ट बहुत नीक अबै छै। आब एहिमे हम कनि जमाइन दऽ रहल छी, ई ऑप्शनल है। फेर सबटाके ड्राई मिक्स कऽ लेब पहिले, ओकर बाद कनि कनि पानि दऽ कऽ एकर पतला घोल बना लेब। घोल बहुत पतला सेहो नहि हुअके चाही। ई घोलके कमसँ कम 2 से 3 मिनट तक ले अहाँ एना फेंट दियौ। ओकर बाद अहाँ देखबै ई कंसिस्टेंसी रहऽके चाही बैटरके। तऽ ताबत देखै छी कूकरमे सीटी लागि गेलै। तऽ धनिया पत्ता एहिमे दऽ देबै और एकरा मिक्स कऽ लेब। तऽ मटन रेडी भऽ गेलै, एकरा सर्विंग बाउलमे निकालि लेब। आब तरुआ बनेनाइ शुरू करै छी। तऽ एहिठाम हम कदीमा लेलहुँ हेँ। कदीमाके नीक जकाँ धो कऽ ओकर छिलका निकालि लेलहुँ हेँ। ओना अपना ओतऽ कदीमाके फूलोके तरुआ बने, अगर ओ भेटा तऽ अहाँ ओकरो बना सकै छी तरुआ। और संगमे एहिठाम हम लेलहुँ हेँ कच्चा केला। कच्चा केलाके चेना काटि लेलहुँ हेँ। और बैगन लेलहुँ हेँ, बैगनोके एना राउंड शेपमे काटि लेलहुँ हेँ। ई चरौड़ी अछि, चाउरसँ बनैया तेँ एकरा चरौड़ी कहल जाइ छै और मिथिलामे एकर विशेष स्थान अइ। तऽ हम एकरा फ्राई कऽ कऽ एकटाके देखै छी कि तेल गरम भऽ गेला कि नहि। अहाँ देखियौ भऽ गेला तेल गरम। तऽ बाँकियो सबटा चरौड़ी एहिमे हम दऽ देबै। अपना मिथिलामे एखनो अगर केओ पाहुन अबै छथिन तऽ चरौड़ी तिलौड़ी तरुआ संगे जरूर देल जाइ छै। पहिले कदीमाके तरुआ बनायब तऽ एहिमे बेसनमे लपेट देबै कदीमाके और एकरा तेलमे फ्राई कऽ लेबै। आँचके मीडियम कऽ कऽ राखब अहाँ, एकरा सिद्ध होइमे कनि टाइम लागत। तऽ जखन ई दुनू साइडसँ बढ़िआँ गोल्डन ब्राउन भऽ जायत तखन एकरा निकालि लेबै। अहिना बैगनोके तरुआ बना लेब, ओकरो अहिना बेसनमे लपेट देबै और तेलमे दऽ देबै। बैगनके तरुआ होइमे बेसी टाइम नहि लागत और एकरा तेज आँचे पर अहाँ फ्राई कऽ लेब। जखन दुनू साइडसँ फ्राई भऽ जायत गोल्डन ब्राउन तहन एकरा अहिना निकालि लेब। बाकी सबटा तरुआ अहिना तरि लेब और जखन सब चीज़ बनि जायत तहन थारी एना सजा लेब। अगर अहाँ सबके हमर रेसिपी नीक लागल है तऽ कमेंट सेक्शनमे ज़रूर कहब और बहुत बहुत धन्यवाद हमर ई वीडियो देखल है।